श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। छठम दिन के ई कथा दोसर ये। जहन सती मरि गेलखिन, जरि गेलखिन, तऽ महादेव योगी भऽ गेलखिन, विरक्त भऽ गेलखिन दुनिया संसारसँ, आ ओ तपस्या करऽ लगलखिन। हिमालयमे जाकऽ तपस्या करऽ लगलखिन। तपस्या जहन करऽ लगलखिन, हुनका संसारसँ किछु मतलब नहि छनि आ ओ तपस्यामे लीन भऽ गेलखिन। संसारमे किछु होइ छनि, हुनका कोनो माने मतलब नहि छनि। विरक्त भऽ कऽ तपस्या करऽ लगलखिन। एम्हर जे छनि तारकासुर राक्षस, ओ ब्रह्माके प्रसन्न कऽ लेलखिन हँ, वरदान मंगलखिन हँ कि हम कहियो नहि मरब। ब्रह्मा कहलखिन ई तऽ कहियो नहि हैत, जे जीबै जे जन्मै छै ओ जरूर मरै छै। कहलखिन कि जे आओर दोसर वरदान मांग। तब हुनका तारकासुरके की सुझलनि जे एखन तऽ महादेव छथिन तपस्यामे लीन, ओ तऽ विवाह करता नहि, तब हुनकासँ हम वरदान एकटा एहन मङ्गै छी जे ओ सम्भव नहि अइ। कहलखिन मांग जे मंगबै से। तऽ कहलखिन कि हमरा ई वरदान दिअ जे महादेवके जे पुत्र हेतनि तिनकासँ हम मरी। ब्रह्माजी कहलखिन ए मस्त। ब्रह्माजी ओहिठमनसँ चलि गेलखिन। चलि गेलखिन। तारकासुर बड़ दुःख देबऽ लगलनि सबके। राक्षस भऽ कऽ सब तरि तहस नहस करऽ लगलखिन। नहि पूजा होबऽ दैन, नहि पाठ होबऽ दैन, एकोटा नहि किछु होबऽ दैन। जहाँ तहाँ मुनि सब यज्ञ करथिन हुनकर सबके मारि देथिन, यज्ञ नष्ट कऽ देथिन। इन्द्रके राज छीन कऽ इन्द्र पर राज अपने करऽ लगलखिन, राजा बनि गेलखिन। ओ तऽ धर्मके कहीं लेस नहि रहऽ देलखिन। ई सब बड्ड विचित्र हालत भऽ गेल, दुनिया संसारके बहुत विचित्र हालत भऽ गेल। आब मुनि सब कहथिन त्राहि माम त्राहि माम, हम कहाँ जाउ, की करू। मुनि सबके किछु नहि बुझाइन। मुनि सब गेलखिन ब्रह्मा लोकनिके पास। ब्रह्मा लग गेलखिन। ब्रह्माके कहलखिन कि जे देखू तारकासुर हमरा सबके उत्पात मचेने अइ, बड्ड उपद्रव दऽ रहल अइ, कोन उपाय करू। कहलखिन अहाँ सब चिन्ता नहि करू, से चलू। जहन चारू तरफसँ राक्षस घेर लैया तब माता शक्ति स्वरूपा जे छथिन दुर्गा माता, उहे अपना सबके साथ दै छथिन आ उहे संहार करै छथिन। चलू माताके प्रसन्न करै छी। माताके सब विनती करऽ लगलखिन कि हे माता अहाँ अवतार लिअ, हे माता अहाँ अवतार लिअ, अवतार लिअ। माता कहलखिन कि जे अच्छा ठीक छै, ए मस्त हम अवतार लै छी। फेर मनायनके जे रहनि से तेसर बेटी चारिम बेटी भेलखिन। चारिम बेटी भेलखिन, हिनकर पेटमे 9 महीना हुनकर गरुआरि भऽ गेलखिन। मनायन गरुआरि भेलखिन, हुनको आब खट्टा तट्टा खायके मोन करनि, हुनकर मोन विचलित होइन, सब जगहसँ मोन होइन कि जे बड्ड हुनका मोन केना केना सब होइन। 9 महीना जहन बितलै तऽ हुनका गर्भसँ एकटा लड़की पैदा लेलखिन, कन्या। कन्या बहुत सुन्दर, बड्ड गोर बदन, पूरा बड्ड सुन्दर हुनकर रहनि। कनिक दिन पोसल पालल भेलाके बादमे 5 वर्षके जे भेलखिन तऽ नारदके बजेलखिन जे हिनकर देखू कर्म लक्षण। कर्म लक्षण देखलखिन, कहलखिन हिनकर तऽ विवाह महादेवेसँ लिखल अइ, लेकिन महादेवसँ विवाह हिनकर कोना हैत। तारकासुर चारू तरफ उत्पात मचेने अइ, महादेव तऽ छथिन एकदम विरक्त भऽ गेल, लीन छथिन भऽ गेल तपस्यामे। हुनकर तपस्या तोड़बक लेल तऽ हिनका तऽ बड्ड अथी करऽ पड़तनि, बड्ड संघर्ष करऽ पड़तनि हिनका। हिनकर नाम आइसँ गौरी अइ, गौरी। गोर बदन, एकदम बड़का बड़का केश, सुन्दरता। माते रहथिन शक्ति स्वरूपा आदि माता रहथिन तऽ सुन्दरता किया नहि रहथिन। हुनकर सुन्दरतामे तऽ सब मोहित भऽ जाइ छनि। कहलखिन एकर उपाय नारद जी कहलखिन कि अहाँ सवेरे सवेरे सब दिन कऽ जाउ, हिमालयमे महादेव छथिन, हुनका सेवा शुश्रूषा करू, जे हुनकर कहीं नींद टूटि जायत, हुनकर कहीं तपस्या टूटि जायत, अपनेके देखता मोहित भऽ जेथिन, तऽ विवाहके लेल तैयार भऽ जेता। हिमालयके कहलखिन, हिमालय कहलखिन कि जहन पृथ्वीके कल्याणके लेल हमरा ई करऽ पड़त, हम करब। की केलखिन, सब दिन कऽ गौरीके पठबथिन फूल डाली लऽ कऽ, 2टा लोकके संग कऽ कऽ संगीके साथ ओ जाथिन सब दिन कऽ ओहिठमन। ओहिठमन जाथिन, ओहिठमन गेलाके बादमे जाथिन महादेवके पूजा पाठ कऽ लेथिन, फूल बेलपत्र चढ़ा देथिन, लेकिन महादेवके तपस्या नहि टूटनि। एहिसँ सब गोटा बड्ड परेशान रहथिन। कहलखिन महादेवके तऽ तपस्या टूटबे नहि करैए, कोन उपाय हैत। तऽ कहलखिन कि से आब कोन उपाय। देवता सब बड़ी चिन्तित भेलखिन। देवता सब कहलखिन कि जे आब कोन उपाय करू। एहिना होइत होइत गौरी 12 सालके भऽ गेलखिन। जहन 12 सालके गौरी भेलखिन, घर एलखिन तऽ सब देवता हुनका कहलखिन माता अपने फूलके सबटा श्रृंगार कऽ लिअ, एतेक सजि धजि लिअ, फूलके डाली लऽ लिअ अपने, आ अपने वही वनमे जाउ जहाँ महादेव तपस्या करै छथिन। आइ हमसब अपनेके कामदेवके बजबै छी, कामदेवके आओर बसन्तके बजबै छी, से महादेवके जे छनि तपस्या भङ्ग हेतनि। कहलखिन ठीक छै। माता गेलखिन ओहिठमन। माता गेलखिन, एकदम फूलसँ श्रृंगार केने छथिन, केश खोलने छथिन, बड़का बड़का केश छनि, बड़का बड़का आँखि छनि, नाक ठाढ़ छनि। माता छथिन शक्ति स्वरूपा, सुन्दरताके कोनो बखाने नहि छनि। माता पूरा फूलसँ श्रृंगार, अंग अंगमे श्रृंगार केने छथिन। तखन माता की केलखिन, फूलके डाली लऽ कऽ पूजा कऽ रहल छथिन शंकर जीके। एम्हर कामदेव आओर रति आओर बसंत जे हुनकर संगी रहथिन से सब एलखिन। बिना बसंते ऋतुके बसंत भऽ गेलनि पूरा ओहिमे हिमालयमे, पूरा एकदमसँ गुंजमय भऽ गेलै, भमरा गुंजाए लगलनि, एकदम बसंत ऋतु, फूल सब खिलऽ लगलै, चह चह कोयल बाजऽ लगलै। ओहिठाम पूरा ऋतु बसंत भऽ गेलनि, सुगन्धितसँ एकदम वन गम गम करऽ लागल। आब तऽ कहथिन कि आ कामदेव बैस गेलखिन एकटा गाछी पर, पेड़ पर अपन धनुष बाण लऽ कऽ। हुनकर धनुष छनि फूलके धनुष, ओ जे चलबै छथिन तऽ कामदेव जागृत भऽ जाइ छनि। रति सेहो रहथिन संगमे, रति तऽ मातो भेलखिन। आब ओहिठमन पूरा गुंजमान भऽ गेल, एकदम सरोवर एकदमसँ भऽ गेलखिन। की केलखिन आब कामदेव बुझलखिन आब तेसर पहर बीतल, तीर मारलखिन महादेवके सीनामे, फूलके तीर, कामदेवके तीर। महादेवके आँखि खुललनि, देखलखिन पार्वतीके ठाढ़, ओहिठमन गौरीके ठाढ़। हुनका एकदम आकर्षित भऽ गेलखिन गौरी पर, एतेक सुन्दरता लगलनि, आकर्षित भऽ गेलखिन महादेव। महादेव कहै छथिन वाह गौरी आउ। हुनका एना कऽ हाथ पकड़ऽ लगलखिन तऽ गौरी लजा गेलखिन। गौरी लजा कऽ कातमे ठाढ़ भऽ गेलखिन। महादेवके एकदम मोन कामदेव वासना जागि गेलनि जे हुनका कहुना हम अपना पास बजाउ। एहिना फेर पकड़लखिन, फेर गौरी कनि 2 कदम आगाँ चलि गेलखिन। तब महादेव कहै छथिन कि जे बिना ऋतु बसंत के ऋतु बसंत हमर काम वासना एते कथिला जागि गेल, हम तऽ देवता छी, हमरा एते काम वासना कथिला जागल। महादेव एम्हर ओम्हर ताकऽ लगलखिन, देखै छथिन तऽ झाड़ीमे नुकायल छथिन कामदेव। हुनकर 3 नेत्र, बड्ड तामस भेलनि, हुनकर 3 नेत्र खुलि गेलनि। 3 नेत्र खुललनि, कामदेव दहन भऽ गेलखिन। ओहिठमन कामदेव बहुत दहन भऽ गेलखिन। एहि वीडियोमे एतबे अइ। एहिसँ दोसर वीडियोमे रतिके अनुरोध ये आ रतिके कामदेव केना मिलथिन से दोसर वीडियोमे हम कहब। ई वीडियो अहाँके केहन लागल, माताके जन्म केहन लागल, माताके बात केहन लागल से हमरा सब्सक्राइब करब। ई कथा केहन लागल से हमरा सब्सक्राइब करब। एहि वीडियोमे एतबे ये। जय मिथिला, जय भोला बाबा।